पढ़ैला माँ बाबू के तू नाम करीह। बौआ खा पी के जा तू पढ़ैला माय बाबू के तू नाम करीह, माय बाबू के तू नाम करीह। आ ला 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 ला, एगो दादा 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 के नाम पर आ आ आ आ आ बा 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 बा, आ, आ, आ। अब न कबा बाबू ने हमर सोना ने हमर हे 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 हे। ना, ना। बाबू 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 के नाम से, बाबू के नाम से, बाबू के नाम से आ हा हा, आ। बाबू के नाम से क्या करे, बाबू का मरल है। अरे तैयो हे, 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 आ, दादा तो मोले ले तो ओकरा नाम से खा लेलिए। आ आ आ आ आ करू चिल्होरिया के नाम से, चिल्होरिया के नाम से आ आ आ आ आ आ हाँ। आ, कवा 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 ला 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 ला। हाँ बेटा रे बेटा, निक जी का पढ़ी है ट्यूशन पर, जना ते स्कूल से पढ़ के आबै छै तना ते ट्यूशन पर निक जी का पढ़ी है की किया कि मैडम एगो दूगो रुपया थोड़ी ने लै छौ तोहर ट्यूशन के, 300 रुपया लै छै, 300 रुपया फीस महीना के। तऽ ताहि दुआरे हमर पैसा बर्बाद नहि करे है, नीक जकाँ पढ़ी है। ल ल ल ल, आ आ बेटा हमर सोना हे हे हे, देखी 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 खा ले ना। कोई न कोने खाई है, अगर खाई भी नहीं तो देह में कहाँ से लगतो। ल ल ल ल, आ हा हा हाँ बाबू ने सोना जा हे जा मैं। बेटा, देखो देखो बाय देखो। बाय बाय बाय। अच्छा बाय बाय, जो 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 निक सही है। बुझ पूरा भात खेबो निकल के चल गेले पढ़े ला। खैर कोई बात नहीं, कम से कम पढ़े लिखे में तो मन दिल लगावे है ना। और नहीं तो भी हमार सपने है कि हमार बेटा पढ़ लिख कर कलेक्टर बने, कलेक्टर, ताकि हाँ बुढ़ापा में जाकर हमहू कहबे कि कलेक्टर के म्या छी। मीठी बानी बोलिए मन काया पाखोय औरन को शीतल करे आप हूँ शीतल होय कबीरा। दादा आप ही शीतल दादा होय। दादा ए की भेल? की भेल? मैडम कल के फीस दैला है महीना के। की कहला? मैडम कल के फीस दैला है महीना के 300। ए पढ़ै छ बाप के अलहुआ नहीं आ मैडम के फीस भरै छ का फीस? 3.5 हाथ पढ़ै छियै। 3.5 हाथ कहै छ थपिया जाऊ सीधा। 3.5 हाथ कोनो क्लास भेलै है रे? पहला होय है, दूसरा होय है, तीसरा होय है, चौथा पटमा होय है का? मैडम नहीं ते सिखबै छै। बुझक बुझक 3.5 क्लास में ही बोतला मारबो खुरपी से सीधे के नाके तऽ देखै बियाह सिखेतै सएह ने पढ़बै। जहाँ सिखेतै ते कते पैसा कहै छी रे? 300। ओते पैसा हमरा पास नहीं हौका। आले 50 गो रुपया धेने छलियै खैनी बीड़ी ला, ई 50 रुपया मैडम के दऽ दिहें। आले 20 30 40 50 है ना? तोरा सब बाकिए रहि गेलै। ले दोसर दिन देबै, पेंशन मिलतै तऽ। ठीक छै। हाँ पढ़ै छ कुछो जाइ नहीं छै है। दादा। फीस भरै छ महीने महीने। जाइ छै दादा। आ लगन लगा के पढ़ी है। पढ़ के नाम कमेबै। बाप गेलौ छोड़ के राजस्थान में, आ हमरा कपार पर दऽ गेलौ का, आ तहिया से हम जे झेल रहल छी का। तऽ की करबक दादा? की करबह की करबह? आँय, हम कहलियै एकटा हमरा सहारा है का। तऽ बुढ़ारी सब चीज के। सब चीज तऽ कहिए दै छौ जे कहै छौ से। कुछो नहि करै छै, कुछो नहि, सबटा काज अपने करै छी। ई पानिओ तानिओ पटा दै छै तब कहै छै किछो नहि करै छै। जा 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 पर ठीक छै जाइ छियौ दादा। बोलबा हर सी नंबर के भऽ गेल हमर पोता, सी नंबर के बोलबा हर भऽ गेल। कहै छै बौआ नीक जकाँ पढ़ लिख, तऽ ई जाकऽ गुल्ली डंटा खेले लगै है, गोली गोली खेले लगै। Good morning madam. अरे चोट्टा इतना लेट आई हो? मैडम बात ये कि मैं एक कटोरा भात आलू सोयाबीन के तरकारी दऽ देलकै आ उ खा लेलियै हम भरि पेट। आ खेला के बाद मैडम जनैते हम कॉपी लऽ के निकाललियै तऽ झाड़ा लागि गेलै, तऽ गाछी में झाड़ा फिरे लगलै, तें लेट भऽ गेली। खाली खाना में तो मेरा घर में देखो सारा काम पड़ा हुआ है। हैं? मैडम हम घर के काज कऽ दू अहाँके? हैं? तो कौन करेगा घर के काज? नहीं नहीं हम नहीं कऽ सकै छी घर के झाड़ू बहारू सब। ई झाड़ू पकड़ो, यहाँ झाड़ू पे है, ये रखो, ये रखो, ये चश्मा रखो, यहाँ पे झाड़ू है साथ में लगाओ। मैडम हम नहीं झाड़ू लगे, हमरा my मारत, हमर my कहलकै कि पढ़ के तू कलेक्टर बनी है, बुझलियै? आ, नहीं, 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 झाड़ू लगाइए दीदी, यहाँ झाड़ू पकड़ो। झाड़ू लगा दिया? हाँ, देखो कितना मच्छी लग, देखो कितना लगा है मच्छी। ठीक है, ठीक है मैडम। हाँ, लगाइए। ठीक है, हाँ बैठू, हम लगा दै छी। बुझाता हमरा my भेजल के तऽ पढ़ाइ लए, आ तऽ झाड़ू मरबा good morning madam. Good morning madam. फीस लाए हो? हाँ मैडम, फीस आने है मैडम। पैसा नहीं है? हाँ आने है मैडम फीस। चलिए ये टोकरी। लीजिए मैडम। बस 50 रुपया। 50 रुपया दिया दादा। चलिए टोकरी यहाँ पे है, चलिए माजिए। मैडम हम नहीं माजेंगे मैडम। नहीं माजिएगा? ना। चलिए रखिए, चलिए। दादा मारेगा मैडम। दादा नहीं, चलिए टोकरी है यहाँ पे, देखो ये चाय वाला माजो जाइए। मैडम आए पढ़ने के लिए तो टोकरी मानेंगे। हाँ टोकरी नहीं माजेगा तो फीस तो लाते नहीं है। टोकरी नहीं माजोगे हम क्या तो कहने करोगे? छी झाड़ू मारि रहल छियै, मारि हाँ। देबै मछली ना। ये तू आ नहीं, तू माजी दे लाती, तू हमरा उसकाबै छै। देखलियै ये मालबे के तो मालूम है, तुम भगा दिया एकरा। तू क्या कर अरे, अरे, अरे। छोड़ पकड़ के अरे, अरे, साले ए तू अच्छी बात बात तू की पूछे छे? मुड़िया लगे दू। तू ना कर तू। यहाँ पे झगड़ा बंद करो, चलिए अपना अपना काम में लगिए। हाँ मैडम हम काम करै छी। ये लो जाइए कल पे। हाँ हम दादा मारते। दादा मारते, जाइए मत जाइए जाइए। मैडम ये हाँ ये हटा कर लगाओ। लगबै तऽ छी। हाँ लगाइए। हाँ आ हम कहलू कि ई मार देलू झाड़ू हमरा पलहा दिया, बुझलहुँ? हमरा कहलकै my A B C D याद कऽ के या पढ़ि के बढ़िआँ से छीक के, आ नहि छीक के देबै तऽ हमरा माय मारतै। चुनालाल कतऽ गेलियै चोरापट्टी वाली कनिया? बहिन। हाँ ये चुनालाल? हाँ। अरे ओ तऽ ट्यूशन गेलै। कहली कि कनी हमरा आटा पिसबावे के छल, कनी बौआ दो अइते मशीन पर। लेकिन बौआ तऽ ट्यूशन पढ़ऽ चलि गेल। ट्यूशन पढ़े? हाँ। कतऽ? ओ पुलपुल मैडम नहीं यऽ हुनके पास में। ओ तऽ पुलपुल मैडम लग देन छै ओकरा ट्यूशन पढ़े ले? हाँ 300 रुपया फीस ले महीना, की कहै छियै तऽ बहुत महंगा भेल गो। ये दुर्जा ओ पुलपुल मैडम पढ़ल छै ये आ ओ ट्यूशन खोलने छै। ट्यूशन नहि खोलने छै, ओ बच्चा सबके जे छै काम करबाबै है घर में, पता ये? हम बहिन अपना केहन बात करै छियै? अरे हम अपना बेटी के जे छै ओते ट्यूशन में नाम लिखबे ने छलियै। हाँ। एक दिन भेल 2 दिन भेल ओकरा देखियो होमवर्क देबे नहि करे, देबे नहि करे। आ जहन जे हम एक दिन जा के ओकरा देखली, हाँ। तऽ ओकरा से देखलियै झाड़ू लगबाबै छलै, बच्चा सबसे बर्तन धोबाबै छलै। बच्चा सबसँ? हाँ। घर के काम करबाबै है? घर के काम करबाबै की छै। की बाजै छियै अहाँ? अपने कुर्सी लगा के बैसल रहत आ बच्चा एतबे ने, बच्चा सब जे नहि काम करै छै तऽ मारबो करै छै। गै मियाँ, गै मियाँ। माय के नहि कहै। आनी के पढ़ैते लिखैते ना घर के काम करबै तऽ नहि करतै तऽ हाँ। मारतै। सही बात कहि रहली हन। गे दाय, गे दाय। अगर एहन तरह के बात तऽ हम जाइ छी आइए आ देखै छी कि हमरो बेटा से कहूँ काम तऽ नहि कराबै। ताहि हाँ दुआरे तऽ हम छोड़बाइए देलियै लेकिन एकरा ये बेटी के। बहिन एगो बात, हमर तऽ लड़का छै, अरे अरे लड़का से थोड़ी ना काम करबै तऽ लड़की सबसे करवा लेलकै तऽ बुझियौ अलग बुझियौ बात छै। केहन बात। हम जे गेलियै बेटी के लाबै लए तऽ जते लड़का लड़की छलै सबसे बर्तन धोबाबै छलै, घर में झाड़ू लगबाबै छलै, पैर दबाबै छलै। लड़का लड़की सबसँ? तब की? गे दाय, गे दाय, अब तऽ हमर मन घबरा रहल यऽ, कहीं हमरो बेटा से नहि काम करबै तऽ होय। नहि विश्वास होइया ने तऽ कम से कम अहाँ देख अइयो जाकऽ, हम तऽ अखन अरे चलै छी। विश्वास के बात की कहै छी, हम अखन के अखन जाकऽ देखै आ छी जाइ छी कियाकि बौआ, हमर नहि बेटा छै के तऽ की हम अपने जाय पड़त आब सही बात, अहाँके जाउ। गे my, गे my, कहीं हमरो बेटा से नहि काम करबै तऽ होय। हे काम करै छी, जाकऽ देखै छी कि हमरो बेटा से काम तऽ नहि करबाबै है ई मौगी। जाइ छी चौक पर, खैनी नहीं है खै। कक्का कहलियन कनिया। हाँ, की बात? झूनालाल कतऽ गेलखिन? झूनालाल? हाँ। झूनालाल तऽ ट्यूशन गेलै। ओ। की बात? कहलियन कनी जे छै हमरा आटा पिसबाबै लए बौआ के कहलियै सर कनी दऽ अयथिन। नहीं है घर पर। ओ। अरे वएह पुल पुल मैडम नहीं है, हाँ। तेकरा लग ट्यूशन धरा देन छियै का। गे दाय, गे हाँ। दाय, एहि गाँव में सबके की भऽ गेलै जे सब अपन बच्चा के ट्यूशन ओहि पुलपुले मैडम लग करबाबै छै, पता नहि। कनिया एहि दुआरे धरा देलियै कि न हम पढ़लियै न हमर बेटा पढ़लै, तऽ कहलियै पोतो पढ़ि लिख कऽ कम से कम मैट्रिक पास कऽ लेतै का, ताहि दुआरे धरा देलियै ट्यूशन। दूर खाक पड़तन ई तऽ जेहन मैडम के नाम कहलखिन ओतऽ की खाक पढ़ाइ होइ छै? अरे ओतऽ जे छै बच्चा सबसे गोर दबाबै छै, बर्तन धोबाबै छै, अपना घर में झाड़ू मरबाबै छै, उ पढ़ाइ करबाबै छै। अरे तोरी में हिनका सबके ई आँखि कोन पर बात करै पट्टी छी पड़ि का? गेलन हन। सही में एहन बात करा रहले हैं? सही में नहीं तऽ हम अपना बेटी के ओतऽ जे छलै देन छलियै या 2-3 महीना पढ़लक किछु नहि आबै छै। अरे ओकरा तऽ अपने नहि आबै छै। बुझियौ तें दुआरे छड़ा भोत भऽ गेल है। तऽ नहि बर्तन आर मजबाबै छै, हमरो नहि विश्वास हुए, लेकिन हम जे जाकऽ देखलहुँ तहन बच्चा के हम ट्यूशन ओतऽ से छोड़बाइए ने देली। ठीक है, ठीक है, जब एहन बात है तऽ आइए जाके हम देखै छी। हाँ, आँय? जाके देख। तें तऽ कहलियै हमर पोता जे आगे बढ़े किया नहीं है, आगे बढ़े या कि नहीं। अखने हम जा रहलियै। जाथिन, हमहूँ जाइ अखने जा रहलियै। आ गहे गहे ढीला मैडम बिछिए दलियै ये मैडम बिछिए दलियै ये मैडम ये छो में चचा नमला। हमला देब की हमहू बलिष्ठल बनिए जेबैये। हाँ रे, हाँ रे, हाँ तुम की वाला सारा धुआ फिर तक बस पैसा बनबे बैरिस्टर हैं। ये हमें तोरा कोई होटल में काज पर रखतो। शोर मत कीजिए, पढ़ने का जगह है। अच्छा गे धोछी गे निबझानी बच्चा के पढ़बै छी कि बच्चा के तू बिगाड़ छी, तुमको लाज नहीं तोरा छौ कि नहीं छौ? हैं 300 रुपया फीस लै छी कथी के गे? देखिए शोर ज्यादा मत कीजिए। गे धोछी अंग्रेजी नहीं झाड़ हमरा लग, बुझला कि नहीं बुझला? कथी के हमर बेटा से तू ढील तक गे? हैं आ देखी तो एगो बच्चा से बर्तन जब मजाबे इतना मजाबे के मुंह कान के हम लगे के दैया के दैया। हैं बच्चा त पढ़ावे है कि काम काज करावे है? मैं ये के पैसा तो लै छी। हम बर्तन नहीं माजे छियै, हम एतबे काम कऽ देलियै मैडम के पूरा घर अंगना सब सबटा बहाल देलियै। हाँ। आ तकर बाद ढील हेल दै छियै। बे सरधुआ, तोरा कछु नीक जगह पढ़ा कि कछु घर में बाहर ढील तक कछु त हम हां 300 रुपया में हां क्या पढ़ाई होगा? हाँ? ये दया के दया तो कोचिंग के तोरा 1000 रुपया हम दिया। जब मैं ब्यूटी पार्लर जाती हूँ, हाँ, फेस का जो फेशियल कराती हूँ तो 5000 लेते, 5000। अरे 300 में क्या होगा हमको? के दया के दया, अरे 9 के बच्चा के ट्यूशन पढ़ाए के 300 रुपया ट्यूशन तो कथी 1000 रुपया दिया? हाँ। मुंह देखने छे अपना ना में? हां तो रोज देखने छे? रोज देखती हूँ मुंह ना में। चुप धोछी निबझानी, लाज तो होबे नहीं करे हमर बेटा के तू पढ़ाबे नहीं बिगाड़े छे से। हां कह दे छियो, कह दे छियो तोरा हम आखिरी बार, आइ के बाद तोरा ला अपन बेटा के हम पढ़े ला नहीं भेजबो, पढ़े ला नहीं। है मुंह संभाल के बात कीजिए। हाँ हाँ ज्यादा शोर मत मचाइए। अगर बेसी बज देबो एक थप्पड़ के मुंह घुमा देबो हम। हाँ गम्या गई, गम्या गई, हमरा मारबे गई, हमरा मारबे, हमरा मारबे तोरा तो मन करता कुछ दू हम धुना ना बाबा ये छियै। अरे बाप रे, ई की कर रहले हन रे? मैडम के खाना बना के चिया पिया के बर्तन माजे छियै। ओ झाक मुख झाक, घर पर हगला घूम पर छाव नहीं दै छै त या त तू बर्तन माजे छै आ मैडम के भात मुना खुआबै छी। चल आइ के बाद तू तो पढ़ नहीं अभी नहीं पढ़ पढ़ला चल। बहुत अच्छा पढ़ते हैं या कहाँ? अच्छा चुप रह, कनिया। चुप रह, ये नहीं गलत जगह देला से बच्चा के भविष्य खराब भ जाइ छै। सही से पढ़ाई लिखाई नहीं भ पाबै छै तै द्वारा आइ के बाद हमर बेटा तोरा पढ़ नहीं एतो, कनिया। कतौ और ना लिखा दो। की भेल? कोनो दिक्कत? दिक्कत के की पूछै छथिन? अतऽ तऽ दिक्कत दिक्कत छै, पूछ लेथुन अपने से, लेथुन खबर। अखने खबर लै छी हम। है क्या बात है? आप जो है कोचिंग सेंटर जो खोल करके जो है आप ठगते हैं आदमी को, सका है कहाँ ठगते हैं आप? थकते नहीं है, बहुत अच्छा ज्ञान देता है बच्चे सबके, हम थकते नहीं। ढील रखने का ज्ञान, बर्तन मांजने का हमारा ज्ञान। पोता से आप जो है बर्तन बनवा रहे हैं, खाना बनवा रहे हैं, कहते हैं कि हम पढ़ाते लिखाते हैं। यही तो ज्ञान है, बहुत अच्छा ज्ञान। कथी ज्ञान? कथी ज्ञान है? हैं? ये बर्तन मत कही जाए मैट्रिक पास करेगा, ये मैट्रिक पास करेगा। बर्तन माजे कर सीख लेगा तो बहुत घर पे बर्तन माजेगा, खाना बनाएगा, चाय बनाएगा, कितना बहुत अच्छा तेज है बर्तन माजने में। आ ये तो झाड़ू लगा रहे बहुत आता एक्सपर्ट, बहुत ढील तो हमको ये इतना दुआरे कहै छै कि हमर पोता पढ़ै लिखै नीक से किया तो नहि। इएह तऽ आँय? हमहूँ कहै छलियै ई? कि आखिर ओते दिन से स्कूल पढ़ै, ट्यूशन पढ़ै, अक्षर आगे किया नहि बढ़ै है? आ तऽ मास्टरनिया चौपट है। आँय? एक कप चाय बना के, सर दुखने लगा है, एक कप चाय बना। आँय? हे, हे, एक कप चाय बना के देगा, हम एक तऽ एक काका, कप चाय। हम आँय? तऽ एकरा ला अपन बेटा काम नहि पढ़ेबै, आइ धोछी ला नहि पढ़ेबै तऽ अपन बेटा के भविष्य खराब हो हमरा जायत। तऽ बुझाइ पढ़ल लिखल नहीं है। आ झूठो के ई ठके खातिर कोचिंग सेंटर सेंटर खोलल खोल के बैठ रहल है। बाबा हो, हाँ, हम कखनो कहै छियै हमरा पढ़ा देला है बेटी दी से नहीं पढ़ा देत लो या देखे जा नहीं कोई कहे कि एतै पढ़ पढ़ेतै तब ने पढ़ेतौ। आँय? कितना अच्छा ज्ञान देते उसको, कितना अच्छा हे, ढील। तो अपन ज्ञान अहाँ अपने हमरा पासे पढ़े रखू, हम नहीं अपन पढ़े। बेटा के आब जेना हमरा पढ़बऽ के से हम बुझि लेलियै, बुझलियै ना? है आप ज्यादा पढ़ी लिखी हैं, एकटा बात के जवाब दीजिए। क्या? एप्पल के स्पेलिंग बताइए तो एप्पल के। आईपीएल। आईपीएल के दिल के देख के देख के हाँ, है एप्पल के स्पेलिंग है कि आईपीएल होय है आईपीएल। हाँ, यही होता है। हमहूँ सब पढ़ने छियै, हमहूँ सब, लेकिन ज्यादा नहीं पढ़ लिए। हैं? एप्पल कहले ने भेले आईपीएल कह दिल के। उएह तऽ कहि रहल छियै। ए, तोला आब, तोला आब, हाँ तू कह जा कथी? एप्पल के स्पेलिंग कहि दे बौआ, कहि दे। मैंगो। हाँ बे बुझा, एप्पल में छह बा एक मैंगो होय। मैंगो में से दादा आबै छै। बुझा सारा बात है। इहो चला मैंगो देने। भी दादा होय है। आँय? दादा होय है मैंगो मी। चल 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 तू दोसर जगह कॉपी देख, नाम लेने। लिखाबो, चल तू अब हाथ पर हाथ धऽ कऽ झाँकैत रहू। झूठे पुर के कौन चीज से खोलि लेली है। बहुत अच्छा पढ़ाई चल। बहुत अच्छा पढ़ाई करते था, घर वाला का सिखाइएगा यार पढ़ाई लिखाई। चल अच्छा बेटा। दूसरे जगह नाम लिखा बेटा। आइए ना, बच्चे को अब अच्छे से पढ़ाएंगे। अरे क्या पढ़ाएंगे यार, हैं? से आपका पंजाब चल गया है और झूठे पूछ के कोचिंग से तो खा करके बच्चा का भविष्य खराब कर अरे रहे हैं। देखिए। हैं? आप लोगों के भरोसे रहेंगे तो मेरा बच्चे का भविष्य खराब हो जाएगा, उसका जिंदगी खराब हो जाएगा। हाँ एकदम सही बात। ताई दुआरे आए बहुत के अच्छा बाद पढ़ाई देती हूँ बच्चे को, अरे अपने पढ़ने बकवास दीजिए। अहाँ बंद करू, अरे बंद करू। अपन अब हम पढ़ाई सब लिखाई अपने देखबै कि हमर बच्चा कतऽ पढ़तै आ नहि पढ़तै। आब कतऽ भी नाम लिखेबै ना, हाँ जाँच- ठीक है, कोई हाँ ठीक है, कोई ठीक है। हाँ, चल हाँ, चल हाँ तो राखू। जा। कनिको उम्र के लिहाज नहीं छै। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। बुढ़ारी में सने की है बुझाइ बुढ़वा। हाँ लेकिन पोता के अच्छा लगा नाम लिखाइ। हाँ नीक कोचिंग सेंटर तब जाके पता चल बे, चल होशियार होतै, नहीं तऽ चल बिगड़ि हम जेतै नहीं यार। पढ़ब। यो सब्सक्राइबर बाबू सही ने कहलियै आँय? एहने एहने मास्टर लग पढ़ला सँ बच्चा सब घसठिलवा भऽ जाइ है। ताहि दुआरे कहै छी अपने अपने बाल बच्चा सबके नीक जकाँ पढ़ाउ, नीक कोचिंग, नीक स्कूल, नीक कॉलेज में। हाँ जांच पड़ताल कर कऽ कि हाँ ओतऽ केहन पढ़ाइ होइ छै नहि होइ छै। अगर एहन एहन मास्टर मास्टर ले धरा गेल तऽ बच्चा तऽ लऽ दऽ कऽ चौपट भऽ जायत। ताहि दुआरे कतौ भी नाम लिखबै छी धिया पुता के तऽ जांच पड़ताल कर लू, तकर बाद नाम लिखत, तब बच्चा टैलेंटर होत।